नवरात्रि पूजा एलनि हेँ तहियासँ दुर्गा पाठ पंडीजी हमरा कऽ दिअ, हमरा कऽ दिअ। आ फुर्सत नहि करी तऽ करी की, आब तऽ पहुँचऽ तऽ पड़लै। आ एके आदमी नहि छी, छओ छओ आदमी परिवारमे, आ जे भी किछु हेतै हेतै। एहने मौसम माँ भगवतीके कृपा भऽ गेलै, असीम कृपा जे हमरा सबके कनिटा कामयाब। नहि तऽ कोन पंडित छियै हमरो, कोनो पंडित नहि। आ ई तऽ दुर्गा पाठ अरे गायब तऽ गायब, नहि तऽ भरि पेट खायब, फुटा गवायब तऽ चलियो जायब, से बात यऽ। आ धियापुताके लेल छओ आदमी परिवारमे है, ओकरो सबके लेल हण्डी लऽ लेने छी आओर सब सामग्री सब लऽ कऽ जायब। जजमानी तऽ एकदम तबाह तबाहमे परेशानमे बाट जो होइत हेतनि हेँ, बाट जोत हेतै एकदमसँ, एकदमसँ औगता गेल हेतै बिल्कुल, एकदमसँ चिन्तामे व्यस्त भऽ गेल हेतै एकदमसँ। जा रहल छी हम जल्दिएमे। आन दिन पंडीजी सवेरे चलि आबै छलै, अखनी तऽ लेकिन एलै कखनी? हम पूजा शुरू करबै? लेटे आबैके छलै तऽ कहि देती हमरा जे काल्हि लेट कहि अबै, तऽ हम आरो काम करि लेतियै। कि नहि एबो नहि करै छै। सीताराम सीताराम, रघुपति राज विराजे राम, पति तपावन सूताराम सूताराम सूताराम। जजमानी छियै यौ, तहन केओ नहि देखै छियनि। हम तऽ कहै छलियै ने बेसब्रीसँ इंतजार करैत होतै। ए, चलि एलै। हाँ हाँ, घरे में छी पंडीजी, आउ ना। हाँ पंडीजी। आहा, हे। प्रणाम। जजमान आ, जीवैत रहू, जीवैत रहू, आनन्द रहू। आइ पंडीजी, आन दिन तऽ अहाँ ओहिने आबै छलियै, आइ तऽ हंडी लऽ कऽ कैले। आ ई तहन हमरा पूछि देलहुँ तऽ जुलुमे ने केलहुँ। अहाँके तऽ मालूमे छै ने। अरे हमरा देखियौ, हम छओ आदमी परिवारमे छी, छओ आदमी और दूरा पर बैसल हवे। आ ई सब जे लऽ के एलहुँ, आब कहली जजमान जी एतेक दऽ रहल छै, एतेक खुआ पिया रहल छै, तऽ के खेतै? हमरो ने खायवला पियवला छियै। ताहि लऽ कऽ ई सब सामग्री सब लऽ के एलियै हेँ जे धियो पुतो खतै। आ दूटा हमर जे छै साथी सब। यौ पंडित जी, प्रणाम। हाँ, पड़ि रहू। पहिलुकवा से यहाँ दड़ा गेलियै। पड़ि रहू, पड़ि रहू। तीनिये चारिये दिन में यहाँ के रौनक बदलि गेल। बात बुझै छियै? हाँ हाँ। कथी ने एकटा कहबी में छै ने, फकरा कहै छै ने, ककरा ने धन भेलै तऽ के उपास पर। से हमरा मूर्ख बुझि के पड़ि। धन भेलै तऽ काबिल के उपास पड़ल, हाँ, से बात। कहै छियै। नहि, एहने एहने रे कहै छै की। ये बौआ, अहाँ कैलो तऽ बौआ बजै ये छियै। दैया छोड़ि दे, तू कतबो सेवा संस्कार करबी, कपार में लिखल छ। अरे बुझै नहि जजमान छियै। अहाँ धन तू नहि राखबी, धन तू बिला बिला रहल छी। अपना घर के संपत्ति एकरा घर में भरि रहल छी, हम नहि बुझै छियै। एहन बात नहि बाजू, दुर्गा माँ में शक्ति हेतै तऽ हेबे करतै हमरा हाँ, दिया। लेना जो, उठेना जो, हौसताना जो, एकरे में शक्ति छै कि दुर्गा माँ में शक्ति? ए, अहाँ जजमान नहि जाओ, बुझै जाओ, छियै, जाओ, अहाँ बुझि नहि गेली। बुझै हम छियै। नहि बुझै छियै। हाँ, प्रणाम, यहाँ हाँ, पर जाइयो। हाँ, जाओ। खाना हाँ, तऽ नहिये हेबै। हाँ, हाँ? खाना तऽ नहिये। नहि नहि, आइ कोनो जजमान बुझि गेलियै, हम अहाँ बात बर्दाश्त बुझै छी। गोटी खइयौ अहाँ तो ये ने, माँ भगवती के कृपा से सब चीज हेतै। हम नहि बर्दाश्त चलै के रोटी खइयो, अपने दही चूड़ा खइयो। आहा, ना, ना। पबियो पबियो। ई भाग के बात है, भाग के बात है। जजमान, एहि बात के लेल अहाँ टेंशन नहि लियौ। ना, हमरा पंडित जी, टेंशन। हाँ। हम पूजा पाठ कऽ के रखने छियै, हाँ। अहाँके इंतजार करै छलहुँ। अच्छा अच्छा अच्छा, कोनो बात नहि। अच्छा, कनो ठीक। जल्दी में, जल्दी। अच्छा, हम धारी लऽ कऽ आह। आबै छी। जय हो, जय हो, जय हो, जय हो। अरे बाप रे बाप, काशी जी के पंडित पढ़ल कमजोरियो, काशी जी के पंडित पढ़ल कमजोरियो, काशी जी के पंडित छह सेर चूड़ा नौ सेर दही नाश्ता केलहुँ भोरियो। जजमानी, केना सब चीज जल्दी में। छह सेर चूड़ा नौ सेर दही नाश्ता केलहुँ भोरियो, आ 56 जोड़ा पूरी खेलहुँ तैयो ने भेटल ओरियो। काशी जी के पंडित पढ़ल कमजोरियो, काशी। जजमानी, केना जल्दी में आओ। देखियौ ने और आउ। आ एके ठाम नहि पाठ करबाक है। ठीक ई है, तऽ भऽ गेल। नवरात्रि शुरुआत भऽ गेलै ने। हाँ, आ हमर लगन चालू यऽ, हमरा तऽ बुझू जे पेशाब करे तक के फुर्सत नहि रहैया। आ से तऽ हमहूँ बुझै छियै पंडीजी, आइ हाँ, काल्हि की कहै छै, देखियौ ने। सबके पूजा करबै के रहै छै। सब सामग्री हमरा साथे में जे भी बात विचार होइए से लऽ कऽ आबे पड़े है। आह। हाँ पंडीजी। हाँ हाँ। की कहै छै, पूजा भऽ गेल। अच्छा, पूजा भऽ गेल ने? हाँ। आ पाठ केने जरूरी। एकटा ई कहू, हाँ। ई जे पबै वाला खाय वाला सामान सब जे बनल है, तऽ ई ठंडा भऽ जेतै तब तक के लेल हम ई सामान सब लबै के कारण ने है। ई सब लबने छी, ई सब बढ़िआँ से एकरा खूब सुरक्षित कऽ देबै, आ एकर बादमे पाठ कऽ कऽ चलि जाइत रहबै। ठंडो नहि हेतै की? पंडित जी, हाँ। की कहै छै, हम राखि देने चोरिया के, जेना अहाँके हंडी में रहत तहिना हमरो हंडी में छै। हाँ। तऽ धिपले धिपल हाँ, रहतै ओ, तऽ हम धऽ देबै ओहिमे। नहि नहि, सएह कहलहुँ। ओहि खातिर अहाँ चिंता नहि करू। आ ना ना ना, प्रकार सब निमन सब बनल है ने? ए मस्त। की कहब, आइ काल्हि तऽ ओहिना हमरा रुचि खतम भऽ गेल यऽ, ओहिना नहि ओहिना नहि हमरा चेचा खाय पर। हम उ सब में कमी नहि करै छी पंडित जी। हाँ। हमर मन अखनी व्याकुल छै, हम कुछो कर आहा, सकै छी। ना, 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 अहाँके ना। खाय पिए में अरे, कुछो कमी नहि करब। कहै छै मन चंगा तऽ कठौती में गंगा। हाँ, माँ माँ भगवती के मान लेलियै ने, आकर पाठ करा रहल छियै ने, अरे सफल हेबे करतै, ई बात तऽ मानल बात। हम भगवान से इतने विनती करै छी कि हमर कोख में एकटा बच्चा दए दो, और कुछो नहीं चाहै यौ छी हम। पंडित जी। हाँ। नहि ओरेलै। अरे एखन तऽ शुरुए भेलै हे जजमान। अभी भरखर शुरुए भेल गे। कतबो तू भरम मे छी ने जे हमरा एकटा सखा संतान हेतै, मन तऽ तोहर सुधे नहि छौ। मन मे तऽ छौ दुनिया के कैची भरल। अगिला जन्म मे तपस्या चुकल रहे तोरा, आइ कतऽ से हेतौ संतान? आ यौ सखा? जजमान, तहन अहाँ दुर्गा की पाठ बात कर, बजै छी? भगवती पाठ कर, देवी चालीसा कर, कुछो केना से नहीं हेतौ। ए बुआ, अहाँके तू गोर धर्म लगै के छी, बचा बुझलियै? के राख। हमरा शुभ शुभ के पूजा करऽ दिअ। शुभ शुभ कहे यौ पूजा देखे जजमान, देखे यौ जजमान, अहाँ तऽ महा टेटाल आदमी हेत लगै छी यौ। गे या गे। अहाँ बड़ा टेटाल आदमी छी। छोड़ि दियौ अखन पंडित जे जी, ओकर बात नहि शुभ करू, शुभ लियौ। के ई बेचारी कऽ रहल है, ए, ए, आ ताहि पर अहाँ बात बेचारी बेचारी नहीं हाँ। कहियो, हम यहाँ के कहि दै छी। की भेलै? कथी के हल्ला छै? एना करै जे भी सब अंगना में कहे वाला नहीं छी तऽ अहाँ। की भेलै? देखी तऽ ओकर घर वाला जे कमबै छै मुठा मुठ तऽ की करतै? उ लूटे ना पुरतै? आबि गेलै धोछी। आइ दुर्गा पूजा, ई काल्हि धोछिनिया कुमार केना दुर्गा गाबि चालीसा, गेल? परसू कुमार देवी पूजा, एते ई के बात पूजा हमे करतै देत जे। अहाँके। घर में सौ सौ तकरा पूजे नहि होइ छौ। आँय? भक्त पूजा मोर तोर अबै तऽ ई हुलकी मारबे ने करता, सेबे करता। आहा जन्मनी, आहो आओ आओ तारी, ई ई काज के सफल हमें दियो आ बाद में जे होते हेबे करते। आ एहि बात के लेल टेंशन नहीं लेता, आओ। एकर लेनी देनी के काम नहीं करी। माँ ये ये ना सुनू ना, की कहै छै, ओना नहि बात होत ने, पूजा हमर खत्म हुआ दियौ तब जे कहै के हेतै से कहत। छेबे करे की बात गे है। पूजा वाली, एहन एहन तऽ तू कते पूजा केलिए, कते देवता के शुभ रहली। कोनो लबका बात छियै ई? अरे जजमान, 10 टा ढेला मारे छै ने तऽ एकटा ढेला अरे, सपरेबे करै नौ छै। टा तऽ यहाँ के सपरैया ने, नौ गो। आ ओहिमे तऽ कोनो हम तऽ है या नहि है हमरा लगे? हे, एकरा तऽ वही के काम छै ने। अरे हमर कामे की? हम तऽ एगो अहाँके जजमान छी, अहाँके कुलपूज भेलहुँ हेँ, तऽ हमरा ककरो कुछो हुआ, हमरा कुर्सी उलबा दे। अरे तऽ हमर खेती इएह ने है। खेती इएह ने है। हे रौ, हे रे, हमर हे रे। खेती इएह ने है। पैसा दक्षिणा में कमी नहीं हम होना कोनो चाही। और बरद जोतै ए, छी। ए, चालीसा अच्छा देखा जाए, हंडी लए के आयल छी। देखी, हंडी लए आयल छी। कहि देलहुँ हंडी कथी जजमान, लए लए के देखलहुँ आयल छै? हमर ई गरगट भऽ रहल यऽ, हम कहि देलहुँ हमरा अहाँ पहिले चिंता ओरिया नहि के राखि करू, दिअ। जे हम चाही ने हम सब देबै। तोरो से अमन नहि, अगर जे नहि देबै ने तऽ ई काम सफल नहि होत। अरे सुन तऽ, हाँ। तो अहाँ पंडित छ कि की छ? झर छियै पंडित के। पंडित छियै, पंडित। पंडित, पंडित। अरे, फूकल। ई हाड़ी पतली हंडी सटा लिया के एली। अरे तू फूकल पंडित छियै। पंडित, फूकल पंडित पंडित। खा लगल जे ई पूजा करे छै, हंडी राखि देने छी, ई कोन पूजा छै? एहिमे झोरी थारी लए जेतै, झोरी। हाँ। हाँ। अहाँके मालूम होबाक चाही, हमर पंडिताइन जे छै ने दुलारू छै, आ ई मजे छै कना अस्तु रहै छै, एहि लऽ कऽ एहि तरह से बात, एहि बात के टेंशन ए, नहि। पंडित जी, चालीसा शुरू करू। हमरा आरके हराठी फराठी चाह। ना, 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 ना। तार गोबर सुकमै। अरे हमरा बाप रे। आरके हराठी फराठी। अहाँ तब तऽ यौ, अहाँ तब तऽ सोलकन में भेलो, हमरो के ब्राह्मण में भेलो, तऽ हमरो के तऽ कना भऽ जाइ छै। पतरा पंडित पतरा लए के एलै हे, बेग छै अपन पैसा कौड़ी किछो राखे, हंडी कथी लए लए के एलियै हंडी? जजमान, 6 गो छै ओहिठाम हमर आदमी, अंशदार सब 6 आदमी। 6 आदमी छै अभी। ए, माय, खला ढुकल छौ ये घर ना में। सुनू ने, जाउ ने। हैं? जाउ अहाँ। ए, 6 आदमी के हमही जो खला ढुकल, झोली उड़ गेल छौ। आ सब जजमान, जिम्मा पैतवाल हमरो रे के जिम्मा छै, छोड़ दे माय के, जे मानै छै से करऽ हंडी। दे। छोड़ दे ये सब के। अयो। ई उजाड़ देलकै हमरा घर में जहिया से ई गेलै, हरा शंखनी राम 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 राम। हमरा घर में किछु गोर लगै छी। कुछो नहि राखतै ई घर में। ई कुछो नहि पिता राखतै। ई कथी छै हमरा छै ई हंडी? भावन जे पसार रहै छै, कथी छियै? ओ बा। बना दिल वाला करै छी से कहू तऽ। एकरा पूजा बसा उठा जाय तेस्तार के झाड़ि देबै। अखनी छोड़ दे, छौड़ा गेलै। छोड़ दे एकरा एकरा। मन हुराज के मारि देबो कनी पूजा पर से उठ। ई ई कथी? अहू में बैग में पैसा, पेट में दाना आ हंडी, ई हंडी। माय यै, एकरा कही ना या माय बाली के कही ना, माय बाली हुआ दियौ ने, कहलहुँ ओना करै छी अहाँ। पूजा ए हमरा शंकरी जब तू हमरा घर गेली हमरा कलर तू लाल कए देलही। जजमानी एक बेर जे पूजा पाठ सरिया के भऽ जायत तब एकदम ए, तो तू भी ई गाड़ के देते, ई गाड़ के देते। अरे। तू दृष्टि करे वाला साड़ी छियै। पतली ए, लगा ठक पंडित। सुन के बुला। लड़के हेतै जन्मा लड़के निकला भी ना है, निकला भी ना ये जा सकते। बुआ ये तोरा के बोल ले छोड़ा देलियै तऽ जजमान ताकत छियै ना, जजमान। लोक कथी के ठक जो ना, पंडित। जो ना। ए चल निकल। आइए अग्नि चार पूजा बाकी छै, अग्नि पाँच पूजा खतम छै, कोनो ना करे। हमरा घर में तू की करही रह निकल ना। कि नहि रह? अरे निकल ना। काली हंडियो काली सब तऽ उ खाली चल निकल। खाली कर। जो ना, पाँच दिन से तऽ उघले हारी पत्नी मा पेट में। एकरा नहि देबही ने शासन ई बिगाड़ि गेलौ। तो हमरा घर में की करही तू? माये कथी ना करे छथिन हम पूजा। चल निकल, नहीं तो निकल जो ना, जो ना लाग ना गड़ के लाग ना जो गड़ के लाग ना तो कतना राखल छौ। निकल कल मन हर खी त गावे घर की। के आइए याला माय, हमरा ए। जे बचा देते एकरो खानदान कुल बढ़तै कि ए, ई नहि? दिल ए नीचा मन गे, गे, हमरो दिल में भए नीचा। जेतै धिया पुता तऽ ओहू से कुल बढ़ि जेतै। हैं? ऐना हम तोरा आर के भेली तऽ की? ए हमर माय के देखी तऽ कते भीतरी सूद छै, एकदम हेते चाकर के भैया हमर विदेश में कटै हमर छै। पितरी सूद नहि चाहे हम तोर कथी सूद रहतौ तऽ क्रिया भेल केलियै? रहतौ। हे गै, अशुद्ध छौ गे, हे गै, अशुद्ध छौ, भेल रहितौ जो ने। कहै छै गोर ए, लगबो ना नहि। लोक के एते के उगै के देबी घर सुन हेतै तोरा धिया पुता। अपन घर काटि के ओहि पंडितवा के आइ काल्हि देखली के मोटा धोइत फोड़ि लेलकै। बाबा हंडी हंडी नहि छोड़ै छै। क्या की कर बात हेतै माय, कनि अंडी भरि के एकरा जल्दी जाइए। आखरा कहीं पूजा करबी तऽ जो ने पंडित आना में करिया पूजा निकल। ओहि पंडित के कर्जा धारने छै, हंडियो मे देबै, पेटो मे देबै, बेगो मे देबै। चल निकल, तू निकल, निकल अपन आत्मा सीधे निकल। माय ओना नहि नहि करू। हम पंडित के काल से एतऽ के माय गे? पीठी डाँड़ हम तोड़ि देबौ। चल निकल, चल। चलो सुनू ने, हमर नवरात्रि खत्म हुआ दियौ तकर बाद हमहूँ देखबै ने दुर्गा माय पर ए। विश्वास छै कि नहि छै, दुर्गा माय पर की शक्ति जे- छै कि नहि छै। जो ने जो ने नवरात्रि खत्म है से पहले संपत्ति के तू हाँ। खत्म कए देबी, हम बुझि नहि रहल छी तोहर बात। नवरात्रि वाली के माय विश्वास तऽ राखू दुर्गा माय पर, गोर लगै हे छै। गै, नहि हेतौ। जो जो ने भाग जो। कतऽ कहाँ से बाँस बैला उठा के लाबि के कपार में हमर भैया के चपाल सटल हमरा रहैया। कपार पर। सटि गेलै हँ। आ ये धामी का कलुए ओझा का, ये पंडित का दाते में 10 कट्ठा जमीन कहिया ई कीनतियै, पूजा मकान के करै छत छै, उ पीटतियै, पूजा। सब टका खा के तैयो ने तऽ ठहरै छौ, केहन छौ दिल भेल रे तू लक्ष्मी सब कहाँ छुतहर हरा शंखनी नहि तऽ ठीके छै माय। निकल निकल निकल। ई अखनी हमरा दशा करै छथिन ने, दुर्गा माय में शक्ति हेतै तऽ हमरा एक दिन बच्चा जरूर हेतै। तोरा तोहर शक्ति कतऽ गेलौ? तोहर शक्ति आ कतऽ? तैया तैया ई हमरा से गलती मांगथिन, हमरा ई विश्वास छै। तोहर हम भगवान कथी छी? भगवती तोही छी, भगवान छी सब हरा शंखनी अलक्षणी नहि तऽ देवता कहलकै कि जे अपन आत्मा दिल शुद्ध है ने, देवता कहलकै कह भगता पुराब देवता देवता वाली। हे भगवान, केहन रार जजमान से पाला पड़ि गेल। एहि देखियौ, हंडियो खाली, पेटो खाली, जलो खाली। ई बात केकरा कहबै? केकर मुँह देख के उठलहुँ सबेर सबेर? अब शगुन भऽ गेल, बड़ा मुश्किल। आब कतऽ जायब? आब तऽ फेर साँझेके चक्करमे छी। अब जा रहल छी हम, लेकिन किछु करे जजमानीके एकटा बाल गोपाल दऽ दिअ। हे आदि शक्ति भगवती महारानी, आ हमरो देखिए। जा रहल छी।